की करै छी अहाँ सब अहाँ सब की कहै की कहै समाज में लोक ई सब सुनू ने करतै? अहाँ की कहऽ चाहै छी की कहै चाहै छियै एकरा घर में रखू आ मारियो पीटियो नहि ए की चाहै छी अहाँ हूँ 5-6 साल भऽ गेल बियाहके। हँ, कहियौ ने, 6 आँय? 7 साल भऽ गेलै, की भेलै तऽ? भेलै ने? हँ। अखन तक जे छै एकटा मुसरियो नहि अहाँ जन्मेलियै। आँय? मनुख छियै तऽ कहियो मनुखे जन्मबै। हँ। एना किया बजै छियै? तऽ मनुख कहिया जन्मेबै? आँय? आ ये अपना हाथ के बात छी कि ऊपर वाला के हाथ में छी सब? सबटा अपना हाथ के बात होइ छै, दोसर के हाथ के बात नहि होइ छै, बुझलियै ने? ई लोक जे गाम घरमे चलै छी आ लोक जे हमरा ताना मारैए, पहिले तऽ मौगीके ताना मारै छलै जे बाँझ छै बाँझ छै, तोरा तऽ नहि कोइ कहैत हेतऽ, तोरा तऽ कहैत हम ककरो अंगना घर जेबे नहि करै छी, नारक चक्खा बनऽ जे हमरा कोनो कहतै। अहाँ जाइ छी बैस। हम दोसर बियाह कऽ लियौ? आँय, ई पाप हम तऽ करऽ नहि चाहै छी। हँ तऽ कऽ लिअ, कऽ लिअ, मन यहाँ तऽ कऽ लिअ दोसर बियाह। जब हमरा धिया पुता हेबे नहि करतै तऽ कऽ लिअ। सब दिन के एतबे एतबे रामा खटोला, एतबे रामा खटोला, तऽ कऽ लिअ। कऽ लिअ ने? हँ, कऽ लिअ। आँय, तू अपना आपके बुझि गेली ने जे हम बात छी? हम क्या बुझली? आँय? हम तऽ बुझै छी कि जहिया हमरा लिखल होतै नसीब में तऽ जहिया लिखल हेतै, जहिया लिखल हेतै। दोसर बियाह के के पाप हम नहि करै लए चाहै छी। हँ, जे कहबै जे मनसा अपने मने कऽ लेलकै बियाह, हँ, तू करा हमर बियाह। ओ तू हमर बियाह करा। ई देखियौ, तू हमर बियाह करा। हँ, एहन से करा जकरा सुनलही कि मौगी अपन सौतीन अपने अर्ज चाहै छै, हम तोरा बियाह करा दियौ। हँ, तऽ नहि चाहै छै तऽ बच्चा जन्माना, बच्चा जन्माना। लिखल होतै तऽ आँय? हेबे करतै, देखियौ। लिखल हेतै नहि कहबै। ताबे हम टाइ टाइ फीस भऽ जेबो, चलि जेबो हँ, पताब। घोंघा आँय? सिथुआ में आँय? तोहर परान नहि छौ। नहि, चिट्टी पिपरी में परान छौ कि जब कोनो ऊपर पैर चलि धऽ जेबै देतौ तब अथी जन्मबिहे। हँ हँ, हमर वाला नहि हेतौ तऽ अंतमे दोसरो वाला लऽ लिहे के जे तोरे बुढ़बे के छै कहने, बच्चा। फालतू नहीं बात आँय? कहि दै छियौ बुढ़बा। बेसी मुँह लगेला तऽ एक छपा मार मुँहे तोड़ि देबो, हम मुँहे तोड़ि देबो। जखन तखन एके गो रामा खटोला। हॉर्लिक्स आनि कऽ दै छी, आँय, विटामिन आनि कऽ दै छी, दूध दही आनि कऽ दै छी, जड़ी बूटी आनि कऽ दै छी। गई, कतऽ धेने छी? कतऽ धेने? ल न, आँय? अपना हाथ के बात छी जे हम अपना बच्चा हाथ के बात छै। माछ सान लिए या गढ़ लै छी बेटा बेटी। गई, मौगी चाहि लेतै ने तऽ सोच 5 के साल ना मे लेलक। 5टा बच्चा हेतै। ए, तोरा हाँ। कहने, तोरा कहने ई सोच लोक के ना सब लेलक सएह कि कहै हम छै। एकर बियाह करा दे। बाप रे बा, हाँ मरि जबू से होतौ, हाँ। लेकिन हम तोहर बियाह नहीं करा सकै छियौ। तऽ जन्माना के जन्माना बच्चा। हाँ, तऽ धिया पुता जहिया लिखल होतै हेबे करतै। जहिया लिखल हेतै। धसबाही नहीं लड़ू हमरा से, से कहि दै छी। जहिया लिखल हेतै। कहि दै छियौ, हमरा एहि साल में बच्चा दे, बुझली? आ नहि तऽ दोसर बियाह तू करा। ना कपड़ा लत्ता छै, जब या हाट से खरीद के लऽ अबै। गे, तऽ 5 साल ने भऽ गेलौ। है, 5 साल भऽ गेल हुआ वाला के 20-20 साल बाद होइ छै। एकर मतलब कि हम अहाँके बियाह करा दी लड़की खोज के? नहि कहै छी, हमरा से नहीं हुआ वाला छी, बियाह करा दै छी। देखू तऽ। तऽ हम अपने पाप कऽ लियै ई? हैं गई, हम जे दोसर बियाह कऽ लेबो ने, पुछबो नहि करतौ तोरा कोइ। हमरा पुछबो नहि पुछबाबऽ के करतौ। नहीं है। पुछबो नहि करतौ। हमरा नहीं पुछबाबऽ के है। बाप रे बाप, की की उपाय नहि केलहुँ, की की उपाय नहि केलहुँ, आ कि चाहबे नहि करै छै। गई गई, चाहबे नहि करै छै कि हमर बच्चाके माय बने। अहाँ ना, अहाँ नहीं चाहै छी। हम कहलियै ने, अहाँ जाउ बियाह कऽ लियौ। आब सएह करऽ पड़त, सएह कर। आ तू सौतीन बनि कऽ रहिया, सौतीन हाँ, बनि जो कऽ ने, जो ने। सौतीन बनि कऽ रहिया। जो हाँ, कर ग। सौतीन बनि कऽ रहिया, तखन लिअ घंटा बाबा हाँ, जी जो, के। जो। हाँ। जो जे नसीब में लिखल होती से होती। जे नसीब में लिखल जो ना। हेतै। गे, तू तऽ हमरो नसीब फोड़ि देला, हमरो फोड़ि देला। तोहर आ जे नसीब तऽ सार नसीब हमर नहि, बियाह हमर करेलक फोड़ि ने, देने छथिन। ओ बुझै छलै हँ जेकरा धिया पुता नहि हेतै, बुढ़वा के गला में घंटी बान्हि दे, नाम छेबे करे घंटी लाल, नहि, आ बुढ़वा एकटा और दिया- घंटी बुढ़वा बान्हि दै दिया छै। तऽ जनै जेना हँ, कि- ओ माल जाल के नहि होइ छै, हँ। हरही माल जाल जे रहै छै, एते गो मोटका गर्दन में जो, लटका जो, दै जो, छै। दूरा पर बैस गा, हैं? दूरा पर बैस गा, दूरा पर बैस गा, जो बाजा के बीमारी भऽ गेल छौ तोरा। कहीं के नहीं तन बुढ़बा रे, अपन गलती नहीं कहतो जे बुढ़ारी में होय ना होय, एकरे चलते हमरा धिया पुता बुझै नहीं होइए। अपन गलती नहीं कहै छै, लाजे नहीं बजै छै से बुझै छै सर दुआरे। जाइ छियै, समाद पठेने छै लाली, की कहै छै? सुनऽ सुनत बड़ी मुँह चोरा कऽ जाइ छथिन हल्ला करै छियनि आ सुनै नहि छथिन अखने तऽ बाजलियै ने हमहूँ तऽ कामे जाइ छलहुँ तऽ कामेसँ जाइ छलहुँ की लेने जे छथिन पैसा से बिसरि गेलखिन से कहत पहिले याद नहि छनि लेने छियै पैसा तऽ हमरा सब याद है हाँ। लेकिन अहाँके ई जरूरी कि रास्ते में टोक देनाइ एगो चीज कहत हैं? लेलखिन तखन 75 बेर रास्ता पेरा टोकथिन तऽ घर कहथिन पर नहि जाके जाइ अहाँ छी। से पैसा लेलियै गोड़ आ पैर कि रास्ता पकड़ि कऽ पैसा लेलथि बुझलखिन आ अखन जे मांगि रहल छियनि तऽ रास्तामे टोकि देलनि तते शरम लगै छनि जब शरम होइ छनि जे लेने छथिन तहन ने टोकै छियनि आ नहि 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 नेने रहथिन तऽ नहि टोकबनि तऽ अहाँके की मतलब तऽ जते दऽ दौथ हम नहि टोकब जते मन तते टोक दी जते मिलते टोक दी जते मन दू गोरा के तते बीच में टोक दी जते दू गोरा के बीच में हैं? 10 गोरा के बीच में जखन 10 पूरा गोरा के सभा रहते बैठल हाँ। तखन हिनका टोकबनि तऽ पैसा मिल जायत तखन- अहाँके? हाँ तऽ किया नहि मिलतै हैं? तब लाज पाइ- लगतन ने फेर तखन लाज लगतै तऽ की हैं? समय अभी पर- नहि लाज लगै छनि अखन लाज लगै छनि ताहिमे जहाँ लेकिन कतौ लाज जा रहल लगतनि। काली बिल्ली के रास्ता काटि देलक, खर देबऽ, खर फेर देबऽ। चुपचाप रहत काली चुपचाप बिल्ली रहत के नाम नहि काली बिल्ली तऽ ई छथि जे पैसा हम छी लैके काली नाम नहि बिल्ली। छथि हम छी काली बिल्ली। तऽ के छथि हैं? बौआ पैसा हैं? रखने से कुछ पैसा आवाज- दै के मन नहि होइया पैसा छिछा रखने बिछा खाली बिगड़ल अछि रे बौआ रे हाँ। की भेला काका की बात छै रे देखै छियै लंगी तुंगी पहिरने गाँव घर में लोग कथी पहनते जींस टी शर्ट अखन केना लगै छी बुझलही केना ओ माउस ताउस नहि मारै छै हे काका तू जे मजाक ओहिना मजाक रे, हमरा तऽ बुझे मजाकिया छियै मजाक करै छियै गाँव देहात के इहे पहचान भेलै धोती गंजी गमछा चाहे लुंगी हे बौआ एकटा बात कहऽ चाहै छी की भने भेट गेला कहा न हाथ कैला एना ना मजे छा कने कहा न कथी कहै ला चाहै छा खुजली होइया की नहि खुजली की हमरा तऽ बुझी जे पूरा दिमागेमे खुजली शुरू भऽ गेलो हँ बुआ रे की भेला जे कहा न एहि उमरमे धियापुता हुए ताहिके लेल जे छै से बियाह केलहुँ कनिआँ तऽ बड़ चिकन छै हाँ कनिया तऽ बड़ चिकन है हँ लेकिन 5-6 साल भऽ गेलै एखन तक जे छै से धियापुता नहि भेलै हँ आ लोकसभ कहैए कि आब ओहि मौगीसँ धियापुता नहि हेतऽ हाँ तऽ कथी चाहै छ तऽ हमरा कनिआँके कहिती कनि बुझा सोझा कऽ जे हमर कतहु दोसर बियाह करा दैत रह जाहिसँ एकटा कमसँ आइयो। कम बच्चा भऽ जाय जे वंश तोहर बढ़त। कनिया दोसर बियाह करा देतै हाँ। आँय ओ अपने मौगी भऽ के ओ अपन सौतीन खोजतै सौतीन खोजतै है, हौ दुनियामे ई एकटा देखा छै काका सब दुख बर्दाश्त कऽ सकै है महिला लेकिन सौतीन वाला दुख कहियो नहि बर्दाश्त कऽ सकै है आँय है, तोरा तऽ हम अपन बुझि कऽ कहै अपन छियौ, बुझि के तों तू जे कथी छै कहबह से- आँय, गाँव घर के तू रूल खराब करबा की एहिमे खराब हुए के कोन भेलै नहि है, लोक तू तऽ तीन बुढ़ारी तीन में चारि दूटा चारि बियाह टा करबा तऽ करै जर छै। जुआन की करतै है, देखले तऽ देखते शौखे सिखले बियाह। सिखते गांव समाज के गंदा करे पर नहीं रहा बुझला ने है, एगो शौखे परिवार बियाह हमरा करबै। लग है, शौखे आ कि परिवार बाल बच्चा के लेल करबै तऽ बाल बच्चा है, होय नहीं है अब तऽ सीमनो पर बच्चा भऽ जाए जा तोरा से नहीं होता तऽ सीमन पर भऽ जेतै बच्चा सीमान के बच्चा जा दो। लऽ लिहा। है, कथी छै रे माल जाल छै माल है, जाल छै कना दुनिया कतऽ भऽ से गेल, कतऽ है। गेल भऽ गेल तोरा नहि बियाह बियाह में करब है एहन गप नहि बजिया एहन गप कथी कहिया कथी कहिया सीमान पर है है कथी छै रे माल जाल छै माल जाल जा भैंस छै आब दुनिया है? कतऽ से कतऽ गेलै महिलो के कतऽ से बच्चा कतऽ होइए महिला तोरा के बियाह में बच्चा तेल हन तऽ दोसर है? आदमी भरि देते नहीं रहता तऽ हिनका बकवास नीक बुझि कऽ कहलियै दोसर के सीमन मारबा के कथी देलियै हम कहै छै की कहै है नहि कहै है जेबै तब ने हे तऽ हे अङ्गना बाहर अभी अङ्गने बाहरै छियै हँ खाना पीना नहि बनलै हन बैसत ने कहू ठीक छियै हँ ठीक छी की सब बनलै हन खाना खाना टेंशनमे नहि बनेलियै किया कथीके टेंशन सब दिन टेंशने हैं कथीके टेंशन टेंशन नहि छै? रहतै भगवान हमर जीवने तेहन देने छथिन जे की भऽ गेल अच्छा एगो बात कहथुन बाल बच्चा हुआ वाला के 20-20 साल बाद होइ छै कि नहि होइ छै ओ तऽ भगवान कहियो दै हाँ? छथिन ओ तऽ भगवानक लीला आ ई छै बुढ़बा किछु दिन से देखै छियै सदर खान कहतै कि हम दोसर बियाह करबू लेकिन तू हमरा बियाह कर जा कोनो मौगी एहन भेलैए जे अपना साइके अपने बियाह करतै उल्टे विध करै छथिन तऽ ई डॉक्टर बैस देखेलखिन हँ ओझा वैद्य से ना देखेलखिन हमर हँ माय 2-3 जगह लऽ गेल रहै बुढ़बा कतहु नहि देखबलकै हमरा नहि तऽ अपना भरि उपाय करती ने तखन ने बियाह करती उएह ने कर्मो ने करऽ आ पड़ै बूढ़ छै मे हुनका आदमी के के करतै बियाह से पहिले कहू तऽ अपने देखथुन ने जे वो कोना कि कऽ भऽ हम जाय। करैयै ओकर बियाह आ ताहि लेल हमरा सात गधा के मार मारै छै बूढ़े बूढ़े शौख करै है बुझलखिन? झगड़ा हमरा से करै छी, हम की करू? हमरा तऽ जियऽ के मन नहीं करे, घर में रह के मन नहीं करे। काका के समझा बुझा के कहियथिन जे हमरा अहाँ डॉक्टर से देखा दिअ, ओझा भक्ता तर लऽ चलू। लिखल रहै छै कि नहि, तऽ अपन सोझे करम रहै छै, बाबाजी के धर्म सब सोझे कहै छै तू बाँच छै, तोरा धिया पुता होई वाला नहीं छौ। जा तऽ एना थोड़ी होइ छै। तो बाँच हमरा छै। बियाह करा। जखन डॉक्टर जवाब दऽ दै छै, केहनो केहनो लोक के लिखल रहै छै तैयो बच्चा होइ छै, आ जकरा कहबो करै छै ओकरा नहि होइ छै। तऽ अपन कर्तव्य तऽ लोक करै छै ने, कर्तव्य पहिले छोड़ि दै छै से पहिले कहू नहि हमरा तऽ मन नहीं कि पहिले बियाहे करै लए तहता हाल। एकटा घरवाली के लोकके खर्चे नहि जोड़ल होइ छै, आ दूटा के कतऽसँ जोड़तै? नहि, एकटा के टूटल घरमे राखै छै, दोसर के कोन घरमे के राखतै? की जाने सब गेलै पहिले कहू। कतऽ राखतै, चानी आँय? पर लऽ के घूमतै सरदुआ। नहि जाइ छनि तऽ अपनो तऽ देखेती सुनेती, अगलो हम बगलो तऽ मरि वाली के जेबै से पुछथिन। होतै। नहि? जहिया लिखल होतै धिया पुता होय के हेतै हेतै, नहि होतै कोई बात नहीं छै। दुनिया में सबके धिये पुता छै की, लेकिन धिया-पुता अपने से नहि हम छै। बियाह बुढ़वा के कहियो नहीं करा लेकिन सकै छी। धिया पुता भेल अपने से ई किया बियाह करा देथिन? पगला गेलखिन कहै ओ? छै, कहै छै। बुढ़वा बता भऽ गेलै हन नहि? कहै छै। आ सुनो तऽ ई घबराउथ नहि, टेंशन नहि लौथ। हमरा भेंट हेथिन ने तऽ कहबै जे काका ई काम करथिन से ठीक हेतनि, से हुनके देखा देथुन डॉक्टर वैद्यसँ वएह ने। देखेथिन। लिखल हेतै तऽ जरूर भगवान देथिन। देखै छथिन 20-20 साल लोकके, 30-30 साल बियाहके भऽ जाइ छै आ तखन धिया पुता होइ वएह छै। ने। नहि? कैसे रुकै लाले चाय बना नहि नहि, चाय नहि पियब। देखियौ। बुझलियै? तऽ एनाहिते अहाँ समाद भेजने छली तऽ कहलियै जे जाकऽ देखै छियै जे की कहै छै नहि कहै छै। एलहुँ तऽ तेहन समाचार मन नहि सुनलहुँ जे लगैए, मोन खट्टा भऽ अंगना गेल। घर नहि नहि? जाय दैए, की कहू। तऽ आब अयथिन हमरा घरे, बुझलखिन? कनि दू गोरा लगमे बैठे उठै छै तऽ मोनो लोकके दोसर रङ्ग होइ छै, आ नहि बैठथिन उठथिन तऽ दोसर रङ्ग मोन हेतनि। एकेटा चूरम चूटा करत बैठ कऽ आ तखन रहत से कहत पहिले ई सब ठीक दिन काम नहि एतबे- भेलै। एतबे चीज, एतबे बुझलखिन? चीज, मारै पीटै। जाइ छियै घरे, ओहो देखथिन हमरा तऽ लड़बे करथिन, लेकिन भेंट हेथिन तऽ जरूर कहबै, झगड़ा करथिन तऽ करथिन, बुझलखिन? की बड़ी धड़फड़ायल जाइ छी? की करू तऽ काम काज रहै है ने। और सब बढ़िआँ? हाँ बढ़िया, तू ठीक छा? हम तऽ ठीक छी, लेकिन किछु नया नया बात सब सुनलियै हन। की? अरे घंटी काका के बारे में। की भेलै घंटी? सुनै छियै फेर शादी कऽ रहल हन ओ। की कहू, हमरो माथा खराब केने है। हमरा की कहै छल जे कोनो अथी हमरा कनियाके जाके आ कहि दीही आ जे दोसर बियाह हम करबै, हमर बहुत दोसर लड़की खोजिके बियाह करा देत। आब तूही सब बताह, बुढ़ारीमे बच्चा नहि भऽ रहल तऽ ओहिमे ओ लड़कीके कोन दोष है? लड़की तऽ अखन जवाने है अखन। उहे की ने भेलै हन? की भेलै हन? अरे ई बुढ़बा के अपने पावर हइए नहि है शरीरमे। आब बताओ ई आँय? तऽ आ तब दोसर बियाह करते, दोसरो से के बच्चा नहीं होते तऽ कहते कि ओकरे में अच्छा गलती एकटा है। इहो गलती केने होते, उ डॉक्टर से नहीं देखे होते। हाँ। नहीं, अपने चेकअप करलके नहीं, घरवाले चेकअप करलके। उहे ना। आ हमरा तऽ पूरा शक है कि बुढ़वे में दोष है। बुढ़बे में हइए है। हैं? हम कहलिए आब जमाना कतऽ से कतऽ चलि गेल, देखै छियै टेस्ट ट्यूब बेबी से सीमन उमन लऽ के बच्चा भऽ जाइ है। तऽ हम कहलिए तोरा में गड़बड़ हेतौ, दिया दह। बहुत डेवलप केलके उहे दुनिया। ना, दुनिया आब की कतऽ चाही? से कतऽ गेलै। आब देखू। अरे बच्चा केकरो रहै, पापा तऽ बुढ़बे के ने कहतै, बुढ़बे केनाहितो वंश बढ़े के चाही, से समझलियै तऽ हमरा से उलझि गेलै झगड़ा करै लए। के घंटी बुढ़बा? हाँ। आब बताओ, मतलब आँय? उल्टे नीक बात। बुढ़ारी में बियाह करे ला मारि करा के आ फेर- के ओकरा से बियाह आब के करतै? पूछतै ओकरा? ओ तऽ ओहने लड़की जे बियाह कऽ लेलकै ओकरा पर बैस गेलै तऽ दोसर लड़की टिकबो नहि दोसर करतै। लड़की तऽ कहै छै चानी पर की कहै से कऽ जेतै, हाँ। भागि जेतै छोड़ि के, ओहि बुढ़बा पर हेतै। तऽ भेंट भेल छलै तोरा? नहि, बुढ़बा मे भेंट नहि भेल। भेंट भेल तऽ कहबै, कहबै जे सबसे नीक रहतै जे सीमन लऽ लै लए। ठीक है। बुढ़बा खर लीला करै बियाह हमर करतै। काका करले रहे। कथी भनभनाइत जाइ छथिन? की नहि, ओहिना भन भनै छी, कह। कतऽ जाइ छथिन? अहिना जाइ छी। हँ, देखबो नहि करै छियनि, आब कतऽ रहै छथिन? कथी देखबा, काज धन्धामे लागल रहै छी। एगो बात कहै छियनि, बुझलखिन? झगड़ा नहि करऽ लगी हेतै हिनके नीक। अरे झगड़ा किया करबह? हमरा कोनो सिंग फूटल छै झगड़ा करबह? हँ तऽ उएह आँय? कहै छियनि, नहि तऽ लड़ाइ करऽ लगथिन। ई कहै छियनि जे गेल छलियनि हिनका घरे, काकी समाद भेजने छलनि, बुझलखिन? हँ। तऽ गेल छलियनि घरे, घरे गेल छलियनि तऽ काकी कनै कनै सनके मुँह भेल छलै। तऽ कहलियै किया एहन मुँह भेल छनि, कथी भेलनि? हँ। तऽ कहलक आज ई कहाँ दिन कहै छथिन हम दोसर बियाह करब, तोरा धिया पुता नहि होइ छौ। तऽ धिया पुता जे नहि होइ छै तऽ डॉक्टर वैद्यसँ देखेथिन, ओझा भक्तासँ देखा देथिन। लिखल रहै छै लोकके तऽ ओकरो धर्मसँ होइ छै, अपन कर्मसँ होइ छै, बाबाजीके धर्मसँ होइ छै, बुझलखिन? आ डॉक्टरो वैद्यसँ कनि पाइ कौड़ी खर्चा करथिन, आ जखन भऽ जेतै तऽ दोसर बियाह आब करती। से कहत तऽ पहिले नहि एकटा बहू लए नुआ ने भात आ दोसर बहू लए टङ्गरी उपास, से कहू तऽ पहिले आँय ओकरे देखा सुना देथुन डॉक्टरसँ। कतौ ओझा भक्ता नहि पता छनि, 10 लोक लगमे बैठै छै। हँ हँ हँ। बुझलखिन? आ देखा देथुन जा आ जँ नहि भेलै हँ। तखन तऽ हमरा वंश नहि बढ़ि जेतै, सम्पति जे छै हँ। सबटा ओहिना बिलटि जेतै। तऽ सुनत ने। आँय? नहि हेतै तहन ने। आँय? आ जब ओ डॉक्टर नहि नहि, वैद्यसँ 5 देखेथिन- साल, 5 साल भऽ गेलै। हँ। अखन तक एकोटा धिया पुता नहि भेलै, तऽ यदि हमर दोसर बियाह मौगी करा देतै आ ओहिसँ भऽ जेतै दुनू बहिन जकाँ रहतै तऽ एहिमे की हरज छै से कहत सुनो तऽ एगो की हरज चीज छै? सुनो तऽ हरज किछु नहि छै आ आँय? हरज सब कुछ छै केओ औरत हाँ। नहि चाहतै जे हमरा आगाँमे अच्छा। सुनो तऽ हम ई परोक्षमे बतियाइ छी हाँ, ओकरा हाँ। सामनेमे नहि कहि रहल हाँ, छियै हाँ। जे हमहूँ चाहबै जे हमरा आगाँमे सौतीन नहि आबै नहि आबै। बुझलखिन हाँ। ई तऽ सब चाहै छै से पहिले कहत हाँ। आ जखन हुनका नहि हेतै धिया पुता हाँ। तहन समाजो कहतै हमहूँ हाँ। सब कहबै जब अहाँ बाँझ रहबै तऽ एकटा तऽ वंशमे हेबाक चाही से पहिले तऽ से कहत, आँय? कहक ने तऽ आब सुनत कते ने। दिन है हे सुनत मरि ने। जेबै तकरा बाद मरि जेबै आँय? किया मरि जेती डोकामे प्राण छनि जे मरि जेती डोकामे- सितुआमे हे, प्राण के छनि। कोनो ठीक आँय? छै? आँय? सुनत पहिले ओकरा डॉक्टर से देखा देथुन ओझा कते से डॉक्टर से देखा देखाबियै देथुन। हे आ कते जखन डॉक्टर से कहलकनि देखाबियै ने जे हमरा कते नहि ओझा देख- गुली से सुनत देखेबै ने, कोन कहल- दवाइ नहि खिएलियै कहै छनि जे नहि हमरा ई कहै छथिन दवाइ खेल ककर बात पतियै से कहता उ कहलखिन जे हमरा दवाइए नहि खिएलक दवाइ नहि खिएलक झूठ बजैया मौगी आँय? झूठ बजैया कोनो ओझा आँय? वैद्य से माय हमर देखेने रहै हमरा बुढ़वा नहि आँय? देखा देलक है, से कहै माय छनि। नहि देखेलक है। खाली कहैया बियाह करब बियाह हे करब। ओकरा बच्चे नहि हेतै लेकिन- है आ तोरा बड़ चिंता लागल छ हाँ। चिंता नहि लागल है सर समाज में जे कोनो बात सर समाज में- हमरे साउस कोनो बात कहतन तऽ ई नहि कहथिन हमरा जे कनिया नना ई गलत कहलकै जे बात छै, कतऽ से तक कहत ओकरा ने। समझेती जे आँय? बुढ़वा के दोसर बियाह कऽ देत अरे ओकरा समझेतियै तू कहलकै ने हमरा डॉक्टर से देखेलक डॉक्टर से देखा दिए डॉक्टर से देखा दिए समझेतियै आँय? ओकरा अभी बड़ा कहलखिन बच्चा तखन के ने बुझत ए बड़ा ने। बच्चा के चिंता छै तऽ एकटा बच्चा हमरा दऽ ने दऽ हम किया देबनि हिनका हमरा अपना लए छेबे नहि करै हिनका अपना बच्चा कहाँ से लऽ कऽ दियन से पहिले कहू तऽ हम हिनका 10टा रहै छै से बच्चे 10टा ने रहै बाँटै छै छै। हमरा दूटा बच्चा हैत हिनका बाँटि अंगना में जा जा के हमरा कनिया के और अंगना में जा जा कऽ एनाहिते रहि जाउ बाँझे के हाँ। कहलकै ये सबके एकेटा चिंता चाचा हाँ बाप रे, अहाँके देख के तऽ मन होइया जे की सब सुनै छी कथी सुनै छी रे है कथी हमरा तऽ सुनै मन छी होइया जे गीत गाबी अहाँके देखे एलै सुबह के लगनमा सुबे हे सुबे एलै सुबह है। के लगनमा सुबे बताहो तऽ तऽ भऽ गेलै हँ है अहाँ नया शादी करै छियै ताहि लऽ कऽ हमरा गीत याद पड़ि गेल नया शादी बुझलहुँ करै छियै आँय ठीके रह तऽ ठीके नहि अहाँ करै छियै फेर ओहि कनिया की केलियै अहाँ फेर शादी कर रहल छियै ताहि लऽ कऽ अहाँके स्वागत केलहुँ हन गीत से हमर कनिया मानि गेलै हँ नीक बात अहाँ कऽ रहल छियै ने समाजके लेल कते बढ़िआँ करै छियै है ताहि है लऽ के तो कह की चाहै छै आँय? कह की चाहै अहाँ छै डॉक्टर से देखलियै अपने आ परिवार के सीधे शादी करबै शादी करबै एक तऽ हे रौ, बुढ़ारी में शादी हे। केलक ना फेर हे शादी। हमर हमर गप सुन हाँ कहू लोक के वंश बड़ है हाँ। आँय? हाँ ताहिके लेल तऽ उपाय करिते छै ने रह उपाय आँय? करै तऽ अहाँ कए गो डॉक्टर से देखेलियै कएटा डॉक्टर से हाँ? देखल डॉक्टर देखलियै? बच्चा देतै ओकरा तऽ डॉक्टर बच्चा देतै डॉक्टर सफैया आँय? करतै, आकि देखतै। बच्चा हम देबै रह आँय सफैया करतै अगर ओहिमे खराबी हुए तब हट हट महाराज में मर्द में नहि खराबी होए महाराज में आँय? खराबी होइ छै कहीं नपुंसक होब तब एहन बात दोसरा एहन मरद बात- नहि बजै रे मरद में कोनो खराबी नहि होइ कोनो छै खराबी नहि होए ओकरा में खराबी छै डॉक्टर बतबे खराबी केकरा में है आ शर्म नहि होए आ नहि नहि दोसर बियाह जे हम करबै आँय? आ ओहिसँ बाल बच्चा हेतै तऽ खर्चा हम जोड़बै के तोरा एहिठाम जे तू भात खाइ ले ओ, ई गांव के रीति खराब गाँव जे के करबै रीति अहाँ बड़ा आबैया बड़ा आबैया आँय, आँय, शादी ई बात करैला। के कहलको रे आँय? हम के दोसर बियाह कहलकै? करबै से आँय? आँय? मंगला कहलकै मंगला और के कहलकै? कहलकै आँय? गाँव में धीरे धीरे एकदम भऽ रहल बात अहाँके चर्चा तऽ भऽ रहल है आँय? तऽ गौआ कथी उखाड़ि देतै गौआँ आँय? की उखाड़ि देतै? दोसर बियाह कथी दोसर करबै बियाह ने करे है। ए दोसर बियाह करबै बुझली ना मुँह हाँ। सन मुँह को तिनकन मा कोदो को चल कलम चुमन मा रे मुँह से कथी होइ छै मुँह से बच्चा जन्मै मुँह छै से बच्चा आ भागला कि नहि भागला शादी तो देखऽ मे चुहार जकाँ लगैया बेसी लब लब कर लब लब सुधर करैया जा चुपचाप लब लब करैया की भाभी कहियो आर सब बड़ मन खनहन लगै है मन खनहन केना लगतै किया न लगतै पैसा तऽ मिल गेलै तऽ पैसा एगो चीज कहू पैसा जहन नहि देती है तऽ ई तऽ ककरो मनमे तकलीफ छै पैसा आइ टोकली हन से पहिले कहू। नहि टोकलियै आइ तऽ लेकिन नहि हम टोकली तऽ हन। अपने सोचै छी आँय? जे कखनी कर्जा वाला कर्जा उतारि दी तऽ अहाँके जे हमरा टोकै टोका नहि छलहुँ तऽ खराब लगै छलै एहि दुआरे टोकै छलहुँ जे अहूँ दऽ देब हमहूँ उतरीन अहूँ उतरीन ओ बात हम से बुझलियै कहू सब पहिले। जे पैसा लेलहुँ आँय? हमरा अपने शर्म होइ है बुझलियै लेकिन अहाँ जहाँ जाइ छलियै तहाँ तऽ हे बौआ हे बोरा बौआ पैसा दिअ पैसा दिअ चमड़ी बेच लिअ ई बेच लिअ तेना हमरा करलक छलै कि हमरा खुद अहाँ फेज उतारि हमरो दै छलियै दिक्कत होइ आँय? छलै तहन ने टोकै छलियै अहाँ पैसा देलियै तऽ कते काम केलियै से ठीक कहू छै जाउ पहिले। तऽ आँय? खुश छियै ने आब एकदम खुश छी हाँ, अहाँ आब नहि ने खुश हमर छी? शिकायत करबै? अहाँके शिकायत हम कहियो नहि केली हन ने अभी करब शिकायत पैसा मंगली शिकायत कहियो नहि केली बुझलियै ठीक है, झूठ जाउ। नहि बाजू कलंक नहि दिअ जकरा मुँह नहि कान से हमरा उपरा हे ये महाराज की भेलै ये महाराज गे भाई, गे भाई, ये महाराज अरे बाप रे गे भाई, गे भाई, गे भाई, गे भाई, अरे बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे। रे टुनकी वाला नहीं रे, तू बच्चा चाची पैदा वाला। करबे हैं आ हमर शिकायत सब ला करबी हमरा हाथ में छै, आँय? जल्दी अब तोरा हाथ में नहीं छौ तोरा। तोरा हाथ में नहीं छौ जकरा सार के मुंह नहीं कान से रास्ता में घेर के हमरा कहत हैं ई चुगली मोगी ई हमरा कहत गुहागी जे ना करै छी धिया पुता बुहागे जा है तऽ करबो नहीं हैं घर वाला छो तऽ नहीं करबो हैं ता कहै छी जबरदस्ती हमरा कि तो बियाह हाँ तऽ तों बियाह करा हमरा हम केना हमरा दोसर बियाह करा जब नहीं करबी ना तो बच्चा जन्मा के दे बच्चा जन्मा के दे ना गे गे, बच्चा जन्मा के दे बच्चा जन्मा के दे आइ तऽ मारे मारि देबो तऽ हम अपनो कर मारि देबो तऽ अपनो कर लेबो हम बियाह बाप रे ओहि साल बोरा के जकर मुंह घोड़ा जकाँ लागै छै देखऽमे ओ हमरा चुमबैया रास्तामे हाँ हमर माँ खोल उड़बैया गै गै रे बाप रे रा रा देखा हौ सनकि गेलन की कि बुढ़ारी में दिमाग सठिया गेल हन हाँ कथी सठिया गेलै रे केला मारे छै एकरा केला मारे छै बच्चा ला बच्चा तोरा से एहि जन्म में किया गेलो जन्म में नहीं होता हमरा मर कहै जब बताइयो नहीं होता तोरा से हमरा बच्चा कहै कथी ला बियाह केला कथी ला बियाह केला तू एकर जिंदगी बर्बाद केला तू एकर हम जिंदगी जे बर्बाद नीक बात केला करे लागल चकचका के सामने में है हैं चूल्हे पे डूब के मर जाओ गांव समाज में गंदगी फैला रहल है हल्ला छै बच्चा एकरा से नहीं भरल है ई बेचारी के दोस्त हिनका दोष दे। हमरा भेलै कथी नहि छै हमरा हमरा भेलै दिया में तेल है तेल है दिया में हमरा कहै छै कि तो बियाह करा हमरा लड़की खोज ई जे तऽ लड़की बच्चा शान देखियौ एहि बुढ़बा के बुढ़ारी में घी ढारी करेला मार के फेर शादी कर और एहने औरत जे रह गेला तोरा पर त मुंह में हक के भाग गेलै त भागि गेल दोसर रहती औरत रहिता त बौआ हमरा भागि गेल रहिता छलै जे दू बच्चा दे ने अपन वाला बुझ ते एकर मोन चसकल छै अहाँ सब ओकरा आजाद छोड़ देने छियै आजाद नहि अरे रसीला, आजाद छोड़ देने छियै बान्ह बान्हि दे सब एकरा। गांव समाज में गंदी जब बूढ़ भाग एते गंदगी फैला रहल। एकरा छोड़ दियो एगो रिक्शा मंगा दिया हम नहीं रह चली किया जेथिन किया जब नहीं हो नहीं किया जब नहीं सब दिन के डर हम छी सब दिन। लचो रसीला ई कथी करै बच्चा चाही की करै छी की करै छी अहाँ सब अहाँ सब की कहै की कहै समाज में लोक की सब सुनू करतै? ने अहाँ की कहऽ चाहै छी की कहै चाहै छियै एकरा घर में रखू आ मारियो पिटियो नहि एकरा से बच्चा नहीं होते अहाँ अहाँ बस के बात नहीं जे बच्चा होते बुझलियै ने डॉक्टर से एक बार देखा सुना के देखबे नहीं हेतै तब उहे तऽ हम ना कहलियै ने। डॉक्टर से अहाँ देखेबे नहीं करबे आ देखबे बच्चा नहीं है बच्चा नहीं है ओहो से बच्चा खर्चा भऽ भऽ जाए जेतै तहन डॉक्टर से देखेबै तऽ किया नहीं हेतै हां दुनू के चेक कर किया नहीं हेतै साइंटिस्ट कतऽ से कतऽ गेलै दुनिया कतऽ से कतऽ जमाना गेलै आँय? इलाज देखै छियै चलेबे लड़का में नहि करै, खराबी बच्चा, रहै है बच्चा, पति बूढ़ रहै है फेर टेस्ट ट्यूब बेबी से बच्चा होइ है कि नहि होइ है वएह ने आँय? आ दोसर बियाह जे करतै ओहि बूढ़ में एकरा लगमे ओ घर वाले एकरा से क्या बियाह करतै से कहू तऽ पहिले कचरी पर जाय वाला बुढ़ारी ई में भऽ गेलै बियाह करतै सारा ओ पर बहु जेतै एकरा ओ कनिया बियाह कोने करा लए। कतऽ लऽ जेबै हमरा डॉक्टर कहै छै हमरा नहि ने जबरदस्ती। बुझल छै बढ़िया कोनो लेडी डॉक्टर से देखा दियौ लोक सब कहलकै कि आब ओकरा से बच्चा नहि हेतै दोसर बियाह कऽ लऽ अच्छा अरे, लोक सब सब कहलकै। कहलकै। झंझारपुर में अपन बीमार है डॉक्टर एक अपन नंबर मुंह देखाओ देखबे ना नहि करा बच्चा दोसर के गंदी लोक के सब बात बात करे अपन उम्र देखै छ कते भेला उम्र जे जाके डॉक्टर से इलाज कराओ देखाओ लऽ जा अखने अखने के लऽ जा डॉक्टर के ओझा पास। वैद्य से जाउ। देखेथिन ओझा से कैला देखेतै फेर अहाँ किया नहि देखेतै? अंधविश्वास में यहाँ पर आबै लए चाहै छै डॉक्टरो से देखेतै ओझो वैद्य से देखेतै अरे, जा एक डॉक्टर डॉक्टर से है। अरे डॉक्टर से देखेतै भऽ जेतै दुनू के जे लिखल चेकअप हेतै कऽ लेतै से बुढ़वा में हेतै। अगर कमी होतै तऽ ओकर पूरा कऽ देतै एकरा में कमी होतै तऽ एकर पूरा करतै तैयार भऽ जाउ तैयार नहि जाउ अखने लऽ के तैयार तैयारे छै। तैयारे लऽ जा चलू बसियाबै छै बात के पाइ खर्चा भऽ जेतै बुढ़वा के एक नंबर के मक्खी तू चूस की ले कहू हमरो से झगड़ा डॉक्टर से केलकै देखेबे नहीं कल गया बस सीधे एगो बहुत बच्चा सारा बच्चा एका दोसर हाँ, बियाह चलू घरे।